मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताक राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके बहुत रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। आइ पुनः एकटा रचना अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। जहिना मातृभाषाके अनुराग अहाँ सबके अछि, अहिना बनल रहए। हमर उद्देश्य अछि जे सम्पूर्ण साहित्य, मैथिली साहित्यके जे छै से मोबाइलके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष हम राखी। तऽ बेस, लेल जाउ आजुक रचना, हरिमोहन बाबूके रचना। रचनाके शीर्षक छियै उत्तम भोजन। भोजन सबसँ उत्तम की होइ छै, एहि परमे हरिमोहन बाबू लिखने छथिन। लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक फेरसँ एक बेर सुनि लेल जाउ, उत्तम भोजन। हमर एकटा मित्र छथि शर्मा जी। अमीर लोकके किछु ने किछु व्यसन तऽ रहिते छनि। हिनका नेचुरोपैथीके सनक छनि। एक बेर हुनकर निमन्त्रण भेटल। ओ दुःख छुटबाक उपलक्ष्यमे महाभोजक आयोजन केने रहथि। हमरा देखते उल्लसित भऽ बजला, कहू झाजी, अहाँ कतऽ भोजन करब, समदरकामे अथवा हमरा खास महलमे करब? आब कहू, के एहन मूर्ख हैत जे ई विशेष छोड़ि कऽ सामान्य ग्रहण करत? आहारे व्यवहारे च त्यक्त त्यक्त लज्जा सुखी भवेत। एहन एहन समयमे मिथ्या संकोच घातक होइ छै। अतएव हम नम्रतापूर्वक सूचित कऽ देलियनि जे जखन कन खेनिहार कनादो विशेषके महत्व दए गेल छथि, तखन हम तऽ सम्पूर्ण ताण्डुल खेनिहार थिकहुँ। अस्तु, नियत समय पर मित्र महोदय हमरा भीतर लऽ गेला। रईस तऽ रहबे करथि। सुन्दर कमलपत्री गलीचावला आसन, चानीक चमकैत थारी, बाटी, लोटा, गिलास देख कऽ मोन तऽ प्रसन्न भऽ गेल। दूटा आसन लागल रहै, एक हुनका हेतु, एक हमरा हेतु। मित्र महोदय आदरपूर्वक हमरा अपना संग बैसा लेलनि। थोड़े कालमे परसब शुरू भऽ गेल भोजन। पहिने एक एक फाँक कागजी नेबो थारीमे राखि देलक। तदुत्तर एक एक आँजुर पलाकीके मेही कतरा, पालक सागके धोइ कऽ आ महीन कतरा काटि कऽ ओहो राखि देल गेल। सलादक कतरल पत्ती, एक मुट्ठी, हँ, औकरल मूँग, औकरायल मूँग जे होइए, सेहो एक मुट्ठी राखि देल। उसिनल चिनिया बादाम, दू चारिटा गाजर ओ चुकन्दर, चारि पाँचटा लाल लाल टमाटर, अन्तमे चोकरक एकटा मोट एक एकटा मोटगर रोटी सेहो राखि देल गेल। हम मनमे विचारऽ लगलहुँ, या भगवान, ई आओर वस्तु की एतबे पर हमरा सबके नैवेद्य देबऽ पड़त? हम एही तारतम्यमे छलहुँ कि मित्र महोदय बजलाह, आब होउ ने, नमो नारायण करू। हमरा संशय भेल जे मित्र महोदय कहीं कतहु दिल्लगी तऽ नहि कऽ रहल छथि, परन्तु मुखाकृतिसँ परिहासक कोनोटा आभास नहि भेटल। अगत्या हम ओहि पर नैवेद्य खोटय लगलहुँ ओही सब चीजके। शर्मा जी अत्यन्त रुचिपूर्वक भोजन करय लगलाह। हमहूँ हुनका देखा देखी सलादक पत्तीमे कागजी नेबो गाड़य लगलहुँ। शर्मा जी पलाकीके पात चिबबैत बजलाह, बहुत गोटाके एहन भोजन पसन्द नहि पड़ै छै। कतेक मित्र तऽ हमर उपहासो करै छथि। हँ, परन्तु हम परञ्च हमरा तऽ एहिमे अपूर्व आनन्द आ स्वाद भेटैत अछि। तदन्तर ओ भोजनक वैज्ञानिक व्याख्या करऽ लगलाह शर्मा जी, देखू, एहिमे सब प्रकारक विटामिन भरल छै। टमाटरमे विटामिन ए, औंकरीमे विटामिन बी, नेबोमे विटामिन सी, हँ, यवक चिक्कसमे स्टार्च, प्रोटीन दुनू भेट जायत। चुकन्दरमे शुगर, चीनी ओ चिनिया बदाममे फैट, चर्बी, पलाकीमे आयरन, लौह, गाजरमे कैल्शियम, चूनक अंश, सलादमे फास्फोरस। कहबाक अभिप्राय जे शरीरक हेतु जतेक पोषक उपादान होइत छैक, से सभटा एहि भोजनमे भरल अछि। तदन्तर ओ कैलोरीके मात्राके हिसाब बुझाबऽ लगला, फल्लाँ उपादान ततेक एतेक मात्रामे, चिल्लाँ उपादान ओतेक मात्रामे, यानि बैलेंस डाइटके सभटा किछु ओ हमरा समझाबऽ लगला। एवं प्रकारे ई एकदम बैलेंस्ड फूड अछि। सारांश ई जे स्वास्थ्यके दृष्टिसँ ई आदर्श भोजन थिक। हम गटागट सभटा सुनैत गेलहुँ। तोरे तोरे तामसो चढ़ा हमरा। मित्र महोदय बजला, हम 12 वर्षसँ इएह हाइजीनिक फूड चला रहल छी, तेँ हमर स्वास्थ्य देखियौ ने केहन, हम एखनो ठीक ठाक छी। हमरा हम देखल जे मित्र महोदय अपने सनटिटही जकाँ लगै छथि, हाड़ हाड़ उगल छनि, हँ, कराकुल सन बगए, देहमे दम नहि, तथापि अपना स्वास्थ्यपर गर्व कऽ रहल छथि। आब एहन ठाम की बाजल जाओ? शर्माजी चोकरक रोटी चिबबैत बजलाह, यदि एहि प्रकारक सात्विक आहारपर लोक रहए तऽ 100 वर्ष तक जीबि सकैए। हम मनमे कहल, तखन जीविकऽ करबे की करत 100 बर्ख? हम बाजऽ एलहुँ, एहन जिनाइसँ तऽ मरनाइ बढ़िआँ। शर्माजी टमाटरके चोभा लगबैत बजलाह, आहा, की अपूर्व वस्तु थिक ई टमाटर! अमेरिकामे एकरा गोल्डेन एप्पल कहैत छैक, परन्तु अपना देशमे लोक हाइजीन नहि बुझैत अछि। कतेक मूर्ख हमर भोजनपर हँसैत अछि। बेसी दूर किएक जायब, हमरा अपने घरमे वैज्ञानिक भोजनक महत्व केओ नहि बुझैत अछि। हम लाख चेष्टा कयल तथापि हमर लाइन पर केओ नहि अबैत अछि। आइए देखू ने भोरमे पूरी कचौड़ी छना आइए देखू ने भोरेसँ पूरी कचौड़ी छना रहल अछि। सभ केओ ओहीमे लागल अछि। हमरा सङ्ग बैसऽके लेल केओ तैयार नहि भेल। आइ बहुत दिनपर संजोगसँ अहाँ एकटा सङ्गी भेट गेलहुँ हमरा भोजन करै काल। हम मोनमे भगवानके स्मरण कयल जे हे नारायण, ई कोन दिनक बदला चुकेलहुँ हमरासँ? आ आओर नोतिहारी सब पूरी कचौड़ी उड़ा रहल अछि आ हमरा कर्ममे ई विटामिनवला चोकर लिखल छल, चोकरक रोटी। बाहरसँ हलुआ ओ मालपुआके सुगन्ध आबऽ लागल। शर्माजी बजलाह, लोकक रुचि बिगड़ल छैक। मैदा ओ चीनी बुझू तऽ जहर थिकै। वास्तवमे श्रोतागण, कहै छलखिन शर्माजी ठीके बात। बैलेंस डाइट शर्मेजी दऽ रहल छलखिन। ओ छानलवला चीज सब जे होइ छै से शरीरके लेल खराब होइ छै। परञ्च अपन मैथिल सोसाइटीमे एखन देखैत हेबै, गाम घरमे एकर बेसी बहुत जादा अथी भऽ गेलै हँ। कोनो आयोजन हैत तऽ ओहिमे रसगुल्ला, पूरी, हँ, मतलब छानल बघारल चीज जे छै से वएह सब चीज होइ छै आ ओ स्वास्थ्यके लेल बहुत खराब होइ छै। मैदा ओ चीनी, शर्मा जी कहलखिन, मैदा आ चीनी बुझू तऽ जहर थिक। हँ, नेचुरोपैथी यानि प्राकृतिक चिकित्सा जे छै से एकरा, हँ, व्हाइट पॉइजन कहै छै। एहि दुआरे हम दूधमे चीनी नहि मिलबऽ दै छियै। पीब कऽ देखियौ ने। ई कहि ओ एक बाटी दूध हमरा दिस बढ़ा देलनि। मुँहमे लगा कऽ देखल जे एको रत्ती मीठ नहि दूध। हे मधुसूदन, मित्र महोदय अहूँसँ टपि गेला। हँ, अहाँ मधु दैत्यसँ युद्ध कयल आ ई मधुर मात्रसँ युद्ध ठनने छथि। हमरा दूध पीबैत देख शर्माजी मना कयलनि, हँ हँ हँ, ओना नहि, चाह जकाँ सिप सिप कए कऽ पीबू। एके छाकमे पीब गेनाइ हाइजीनके विरुद्ध थिकै। हम मने मन कहल जे ई हाइजीन देवी, तोँ कहाँसँ हैजा जकाँ टपकि पड़लह? हे हाइजीन देवी, तू कहाँसँ हैजा जकाँ टपकि गेलह पड़लह? हमरे लेल बथायल छलह, सेहो औजगे दिनक खातिर? हम कोन अपराध केने छलियौ? मित्र महोदय पुनः जहर उगलय लगला, चटनी अचारके तऽ हम हाथमे नहि छुबै छी आर ने अपना हित बन्धुके छुबऽ दैत छियनि, परन्तु आइ 4 दिनसँ रङ्ग बिरङ्गक अचार, रायता, खटमिट्ठी, चटनी बनि रहल अछि। औजी, हम पुछैत छी जे ई सब किएक? जिह्वाके क्षणिक तृप्ति देबऽके हेतु सिस्टमके किएक खराब करब यौ? चटकार खाइत खाइत एक तऽ अभ्यास पड़ि जाइत छैक, दोसर बेसी खेना जाइत छैक, जे हाइजीनके सर्वथा विरुद्ध थिक। मनमे आयल जे साफ कहि दियनि जे औजी मित्र महोदय, हम बाज एलहुँ एहन हाइजीनसँ। अहाँ राखू अपन विटामिन, हम जाइ छी ओही दलमे जतऽ जतऽ हलुआ कचौड़ी परसै छै। इमरती अहाँके वास्ते जहर रहू, हमरा वास्ते अमृते छी इमरती। ई एहन भोजनक अवसर पर किएक डाका दै छी? परन्तु शिष्टाचारवश एना नहि हमरा कहि भेल। शर्माजीके चुपचाप पलाकीके पात कचरय लगलहुँ। शर्माजी बजलाह, अहाँ बहुत जल्दी जल्दी खाइ छी, ई हाइजीनक विरुद्ध छियै। प्रत्येक करके 32 बेर चिबेबाक चाही। मुँहमे 32 गो दाँत होइ छै। 32 बेर चिबेबै तखने ओ बढ़िआँसँ ओ पचत, जाहिसँ मुँहमे ओकर रस तैयार भऽ जाय। देखू हम कोना खाइ छी। ओ एकटा पलाकीके पत्ती लऽ कऽ दाँतसँ पीसय लगलाह। हमहूँ हुनकर अनुसरण करैत करैत मोनमे सोचऽ लगलहुँ, हँ, याद्यात्रा लिखतंग ललाट पटले तन्मा जेतुं कह क्षमा। एहन सब भाग्यशाली मिष्ठान एखन सभ दोसर आदमीसभ भाग्यशालीसभ मिष्टान्न कचरि रहल अछि आ हमरा प्रारब्धमे घास पात लिखल छल। शर्माजी आइ समस्त नेचुरोपैथीक अभ्यास हमरा करा देलहुँ। फेर एहन दोसर मूर्ख जल्दी नहि फँसत। स्वाइत ओतेक प्रलोभन दऽ कऽ अहाँ अपना वैशेषिक जालमे हमरा बझेलहुँ। ई बलिदानक बकरा बनऽके हेतु दोसर के भेटतै अहाँके? हमरा गुमसुम देखि कऽ शर्माजी बजलाह, अहाँ खाइ छी नहि यौ? प्रत्येक समर्थ व्यक्तिके 3000 कैलोरी खेबाक चाही, ओहि हिसाबसँ परसल गेल अछि। एहन पौष्टिक भोजनके छुतेबाक नहि चाही। अहाँ चुकन्दर नहि खाइ छी, देहमे खून केना बनत? हम उसनल चुकन्दर मुँहमे देल, मुँहो चुकन्दरे सन भऽ गेल। मित्र महोदय पुछलनि जे की नीक नहि लागल? एकरामे बहुत बहुत विटामिन छैक, सभटा खाउ। हौ, आओर चुकन्दर दहुन। एक आदमी कहलखिन जे हौ, आओर हिनका चुकन्दर दहुन। हमरा आगाँ एक आँजुर चुकन्दर उझेल गेल ओ। हम तऽ जी जाँति कऽ अनासक्त योगी जकाँ चुकन्दर घोटय लगलहुँ। एतेक दिनपर अपन एकटा अनुवर्ती मित्र पाबि मित्र महोदय हमरा पर अत्यन्त प्रसन्न भेलाह। भनसियाकेँ बजा कऽ कहलथिन, देखह, रातियोमे हमरे सङ्ग हिनका प्रबन्ध हेतनि, खास हमर चौकामे। हमरा दिस ताकि कऽ बजलाह, सोयाबीन तऽ अहाँ नहि खेने हैब। राति हम अहाँकेँ सोयाबीनक दर्रा खुआयब आ अरनेवाक घण्ट। हम विनयपूर्वक कहलियनि, आब एहि बेर क्षमा कयल जाउ, दोसर बेर आयब तऽ घण्ट खा लेब। हँ, अचाबक हेतु बाहर एलहुँ तऽ देखै छी ओसारापर नोतिहारी लोकनिक पतियानी लागल अछि आ एक चङ्गेरा लाल लाल इमरती जे कड़ाहीसँ तुरन्त छानल गेल अछि पातपर परसा रहल अछि। एक दिस दहीबर उठल, दोसर दिस आलूदम ई रायता जा रहल अछि, ओम्हर किशमिशक चटनी आबि रहल अछि, ई तेतरीक खटमिट्ठी, तावत सकरौरीक पातिल उठल, केवड़ाक सुगन्धसँ मोन गदगद भऽ गेल। हम विलम्बसँ खरिका करऽ लगलहुँ। मित्र महोदय पुछलनि जे ओम्हुरका भोज देख रहल छियै की? हम कहलियनि जे हँ। शर्माजी मुँह बिचका कऽ बजलाह, हम तऽ ओहिठाम ओहि महक एकोटा वस्तु मुँहमे नहि दऽ सकै छी। ओहि भोजनक कुल इन्तजाम हमरा स्त्रीक हाथमे छनि। हमर खास पाहुन बुझू तऽ एकमात्र अहीँटा छी। हम मने मोन कहल जे हम कर्मलेख, हँ कर्मलेख जे हमर बेसी प्रबल छलाह से लाल लाल अमरतीके स्थानमे लाल लाल टमाटर देखा देलनि आ सकरौरीके स्थानपर चुकन्दर। अहाँ अपने तऽ पुराकृत कयने छी आ हमरो विशेष पुण्य छल से आइ अहाँ सभटा सधा लेलहुँ। मित्र महोदय खेनिहार सभक दिस संकेत करैत बजलाह, हमरा तऽ हिनका सभक बुद्धिपर दया अबैत अछि। ई लोकनि तेहन अनबैलेंस फूड खा रहल छथिन जे अपना सभ सिस्टमके खराब कऽ लेताह। हम कहलियनि जे सम्भव जे हुनको लोकनिके हमरा बुद्धिपर दया अबैत होइन। मित्र महोदय व्यङ्ग तऽ नहि हमरा बुझलनि। मित्र महोदय ई हम जे व्यङ्ग केलियनि तऽ ओ तऽ नहि बुझलनि। बजलाह, हँ, ओ लोकनि की बुझताह, एहि विषयक ज्ञाने कतेक छनि हिनका सबके। आङनमे सँ बहरेबा काल देखल जे पात सबपर रसगुल्लाके वर्षा भऽ रहल अछि, परन्तु सागरमे रत्नक ढेरिए रहने की कर्मोमे लिखल रहए तखन ने। बाहर दलानमे अयलापर गृहपति उचती करैत बजलाह, नेचुरोपैथीमे तऽ पान सुपारी सब मना छै ने यौ, तेँ अहूँके आग्रह नहिए करब। हम केवल सौंफ खाइ छी, अहूँ लऽ लिअ। मित्र महोदय पानक तस्तरी दिस उपेक्षापूर्ण दृष्टिए ताकि जेबीसँ एक चुटकी सौंफ बाहर केलनि आ हमरा दिस बढ़ा देलनि। देह तऽ जरिकऽ सुड्डाह भऽ गेल हमर, परन्तु कयल की जाय। हम सौंफ लऽ कऽ मित्र महोदयके धन्यवाद दैत ओहिठामसँ प्रस्थान कऽ कयल। मोने मोन कोन प्रकारक भाव मोनमे उठल तकर अनुभव केवल हमहीँ टा कऽ सकैत छलहुँ छी। एहि प्रसङ्गमे एकटा दृष्टान्त स्मरण भऽ जाइत अछि। एक साहित्याचार्य काशीमे 12 वर्ष धरि काव्य, अलङ्कार, नायिका भेद आदि पढ़ि पढ़ि कऽ रसक पूर्ण वेत्ता भए देश अबैत रहथि। ताहि दिन रेल तऽ रहै नहि, लोक मास मास दिन पैरे चलि कऽ गाम आबए। आचार्यके एक दिन जङ्गलमे राति भऽ गेलनि। भादवक अन्हरिया राति, ताहूमे फूही पड़ैत, जतऽ कतऽ महा अवग्रहमे पड़ि गेला। अन्दाजेसँ टोइया टप्पर दैत एकटा साधुक कुटी लग पहुँच गेला। भीतरसँ आवाज एलनि जे के अछि? ई अपन हाल कहलथिन तऽ साधु बाबा केबाड़ खोलि देलथिन। भीतरोमे भीतरोमे तहिना अन्हार कुप। बाबाजी कहलथिन जे यौ दुइएटा कम्बल हमरा कुटीमे अछि। एकटा पर हम सुतल छी आ दोसरा पर बच्चा। अहाँ कोन पर सुतब? ई विचारलनि जे कोन ठेकान अन्हारमे बच्चा कतहु पिचा तिचा जाय ताहिसँ बरू हिनके लग सुति रही। बेचारे कोनो तरहे ओहि दढ़ियल बबाजीक कम्बल पर घुसिया फुसिया कऽ राति कटल कटलनि। बाबाजी तऽ ब्राह्मीए मुहूर्तमे उठि कऽ अपन अपन प्रातः कृत्य हेतु बहरा गेलाह। ई थाकल ठेहियाल रहथि। विलम्बसँ निन्द टुटलनि। जखन उठि कऽ विदा होमय लगलाह तऽ देखैत छथि जे एकटा 18 बरखक पूर्व पूर्ण यौवना फूल तोड़ि रहल छथि। रसिक तऽ रहबे करथि। मुग्ध भऽ गेलाह। एहि निर्जन प्रान्तमे एहन अप्सरा कहाँसँ आबि गेली? पुछलथिन जे अहाँ कतऽ रहै छी? सुन्दरी कहलथिन जे हम एही कुटीमे रहै छी। ई पुछलथिन जे राति हम आयल आयल रही तखन अहाँ कतऽ रही? सुन्दरी बिहुँसि कऽ उत्तर देलथिन जे ओही कुटीमे। ई आओर विस्मित होइत पुछलथिन जे बाबाजी तऽ कहने रहै रहथि जे ओहिमे केवल बच्चा अछि। सुन्दरी कटाक्षपूर्वक मुस्कुराइत कहलथिन से नहि बुझलहुँ? हमही ने बच्चा थिकहुँ। अहाँके नाम की थिक? साहित्याचार्य स्तम्भित रहि गेलाह। अपन कपार ठोकैत बजलाह, आब की कहू? यदि अहींक नाम बच्चा तऽ हमर नाम अभागल शिरोमणि कर्मनेढ़ाचार्य। सएह विशेषण अपनामे लगबैत हमहूँ घरक बाट धेलहुँ। तऽ बेस श्रोतागण, आइ ई एकटा रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हम बैलेंस डाइट पर आधारित। केहन लागल? ई रचना रंगशालामे 1949 ईस्वीमे छपल छलै। बहुत पुरान रचना छै। केहन लागल? अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देखलहुँ हँ तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लेब से आकांक्षा। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।